हम आचार्य रामायण मंडल सीतामढ़ी से। नमस्कार। नवरात्रि के बधाई संग शुभकामना। आइ हम नवरात्रि के अवसर पर लालदास कृत रमेश्वर चित मिथिला रामायण के पुष्कर कांड से पाठ कर रहल छी। भूमिका थोड़ा सा। रमेश्वर चरित्र मिथिला रामायण के रचयिता कवि श्रेष्ठ लालदास के अवतरण सन 1263 साल 1856 ईस्वी में कायस्थ वंशी बचकन दास के पुत्र रत्न के रूप में भेल रहै। अत्यंत धार्मिक पिता आ माता के प्रभाव लालदास पर पड़लनि। ओ रमेश्वर चरित मिथिला रामायण के रच के अमर हो गेलनि। हिनकर रचल रामायण महर्षि वाल्मीकि कृत रामायण, संत तुलसीदास रचित रामचरितमानस आ कविवर चंदा झा कृत मिथिला भाषा रामायण से अलग विशेषता धारण करैत है। हिनकर रामायण में जगत जननी सीता के पराशक्ति रूप देखायल गेल है। वैष्णव आ शाक्त के समन्वय परिलक्षित होइ है। विशेष रूप से रमेश्वर चित मिथिला रामायण के विशेष अष्टवकांड पुष्कर में सीता के पराशक्ति रूप के दर्शायल गेल है। लालदास कृत रामायण के बालकांड अंतर्गत प्रथम चौपाई में लक्ष्मी के 10 रूप के चर्चा कयल गेल है, यथा लक्ष्मी, सीता, काली, तारा, त्रिपुर सुंदरी, भुवनेशी, भैरवी, छिन्नसिर, बगलामुख और मातंगी। माने लक्ष्मी के रूप सीता आ सीता के पराशक्ति रूप काली है। तेसर चौपाई में सीता अर्थात स योग ई योग त योग आ के चार वर्ण से युक्त नाम के स से काम, ई से अर्थ, त से मोक्ष, आ से धर्म के लेल प्रभावकारी शक्तिमान बतायल गेल है। लालदास अपन रामायण में 7 कांड के यथावत राखैत नया अष्टम पुष्कर कांड जानकी चरित्र के रचना कयलनि, जाहिमे सीता के पराशक्ति रूप में देखावे के लेल अद्भुत रामायण से आधार कथा लेलक। संक्षेप में लंका विजय के बाद जँ राम अयोध्या अयलन त राज्याभिषेक पश्चात ऋषि मुनि लोक सब रावण वध के लेल राम के पराक्रम के बखान करे लगलन त सीता के हंसी आबि गेल त राम के पुछला पर कि अहाँ काहे हंसैत छी, सीता सहनानन रावण के बारे में बतबैत कहलन कि ओकरा वध करब त जानब। ई वध ई रावण छल मृतक शरीर, मृतक मार क्यो हो नहि वीर, बूझि पड़ल परिहास समान, तैं हंसलहुँ नहि कारण आन, जे जन जीवित रावण मार, तनिक कहै थिक यश विस्तार। एहि आधार पर ओ पुष्कर कांड के रचना कयलनि। आइ मिथिला रामायण से पुष्कर कांड जानकी चरित्र चौपाई। सीता राम के लीला लली, सुनी सुनी साधु जनक मन बली, ब्रह्म सनातन नरतन धया, प्रकृति पुरुष बने कौतुक कायल, कखन पुरुष पौरुष प्रकट, कखन प्रकृतिक कौतुक विकट, सुनि संदेह करतु जन लोक, सीता चरित सुनाउ पुनि शोक शक्ति के महिमा पर विस्तार शक्त्याधार सकल संसार शक्ति के बल ब्रह्मा कर सृष्टि पालत हरि शक्ति शुभ दृष्टि रुद्र करित जे जग संहार से केवल शक्ति व्यापार ते किछु मिथ्या सत्य पतार शक्तिक योगे जानब छात्र शक्तिक महिमा शम्भु अनन्त कहियत जे नहि पौलिन अन्त तनिक चरित्र कहे के पार किछु कहियत सीताक रे सार दोहा कयल माया माया चरिता अद्भुत भारद्वाज इन्द्रयुग नहि कल से कहत छी हम आज सियावर रामचंद्र। आइ एतबे, नमस्कार।